आ भाई जा कनिया के कतऽ छोड़ देली ला बुआ बैग धले ए हटो बड़ा सिलिया आके बजै छी जा अरे बुआ कथी भऽ गेल आ कनिया कहाँ आ कनिया का है अहाँके मतलब है कोनो हैं ए, तोरा कैला ओना बजै छै कथी भेलौ आ कथू भेलै से हम जनै छी ने कथी कथी लऽ गेल छली चेकअप कराबे तऽ कथी कहलकै कथी कहलकौ डॉक्टर साहब कह न आ कथू कहल कि से हम जनै छियै तोरा सबके ओइसे मतलब ना ह तऽ कनिया कहाँ कनिया के दूरे पर छोड़ देली कथी भेलौ कथी भेलौ तोरा कैला ओहन बात से बजै छै काहे कनिया कथी भेलै घर में कथी होइ छै से तू सब नहि जनै छह कहै छै सौंसे गाँव जरि गेला तब पूछी जा कतऽ से धुआं होइ छै हैं रे रे सुन त हाँ कैला तू ओहन बात करै छै कैला नहि करू से हैं भेल कथी यहाँ कनिया काहे कनिया के लभी दूरा बस दूरा पर नहीं कनिया कनिया के हम नहिरा दऽ एलियै कथी नहिरा दऽ एलियै नहिरा दऽ एली हाँ। आइ रे कहबो नहि कैलियै कुछ पूछो पाछ नहि कथी लए पूछताछ करू से रे बोला कैला तू बजै छी आइ दुइये रे। 3 महीना बियाह भेला भेलु अपने गार्जियन भऽ गेलै गार्जियन नहीं होते तऽ सब तोरा चीज- तोरा सबके कोनो मतलब नहीं होते गार्जियन नहीं बनबी तऽ दिमाग नाम के चीज नहीं हो तोरा किनको नया धया कनिया छलै बिना पूछले जे अहाँ नहिरा दऽ अइले जे अड़ोसी पड़ोसी कथी कहते हमरा तऽ चलहु नहि देत कहते देखियौ एकरा घरमे की से की होइ है ए हट बेसी रस नहीं लगाबे अब हमरा लग साइड रहो एम्हर बेसी देख अरे। हमरा ये देखियौ रे बैसु त ये आइए छोरा कैला ओना बजै छियै कि जाने गेलियै कथी भेलै नहि भेलै आ देखियौ ये अबिते मात्र केहन भेलै आब सुनू अभी पीत खीस लहरल बुझाइए बुझलियै कनिया कोनो चीज कहने होतै पीत उत ठंड रहतै ने तऽ पुछबै बुझलियै ताहिमे रस लगबे अबैत रहैया ये हमरा बौआ जा गाड़ी ताड़ी केला पहुँचै छी कतऽ जइबै के हम जाइ छी हम ससुराल ससुराल केला जाइ छियै ससुराल घर में कथी मरू हम ओहि घर में मरू हैं ये बौआ बिना पूछले तऽ अहाँ कनियो के दऽ एलै आब अहूँ कहै छी जाइ छियै एना कैला हमार अहि रे बा कथी भेलै कथी देखियौ भेलै ने कहै हम ससुराल जाइ छियै वही जे रहब आइ रे हाँ कथी तू अपने मने ससुराल जेबे वही कनियो के देलियै आब तोरा कथी भऽ गेलौ जे तू एहन बात बजै छी ससुराल तू कैला जेबे रे हमरा कथी होय हमरा भूत लागि गेल हब आइए। तोर सबके करनी देख के हम एना करै छियै हटा हटा बेसी नाटक नहि करा बुझला कि नहि आँय आइ ओ 2 महीना से चिचियाइ छली कि हमरा माथा दुखाइया देह दुखाइया ई होइया ऊ होइया एको बेर तू दुनू प्राणी ध्यान देलह आँय आ अखन हमरा लग अबै छै तेल लगबै छै हमरा हम नहि रहबो ओते बेसी फरफर नहि करा रे बेवकूफ केहन बात तू बजै छै आँय बहिन जकाँ मानैत रहलू कनिया के बहिन जकाँ मानै छलैया से तू जनै छ जे तोरा सिखौता पढ़ौता ने से तू एहिठाम बजै छ हमरा कैला लग एते मंत्र आगो अहाँ उगले छी घर में आय हे पटर पटर मुँह न चमकाओ दोसर के बात है केकरो कनिया कोनो बात कहलकू तऽ कह बुझले कि ना देखियौ। लेकिन अपन घर नहीं फोड़ है घर फोड़ी छ ई गदिया एहन बात केला बोलै छियै रे सही तऽ कहै छु रे रे मतारी जकाँ भौजाई तोरा बच्चे से पोसने पालने हो हाँ। भाई आ तब तोरा शादी बियाह करको सारा चीज करको आब तू उल्टे इल्जाम लगबै छी हम उल्टे इल्जाम लगबै छियै हम लगबै छियै गदिया गदिया ये कथी कन्या अहाँ के कान भर देलक जे एना अहाँ बोलै छी घर में ये हमरा नहि कान भरल की अहाँ दुनू के पेट मिलल है तखन ती जैसा समझाबै छी तो नहीं बुझै तू हम सब बुझै बेवकूफ नहीं छियै। तर बेवकूफ। जलवाई नहीं हमरे आई बोलते मतलब तोरा अथी कतल कहू आ तू हमरा दुनू प्राणी के लोलिया नहीं छै तोरा मन में आउ कथी से कहता हम लोलियाबै नहि छियै तोहर सबके जे रियल बात हो से कहै चुप। छियै बेवकूफ नहीं तर हम बेवकूफ छियै बहु एते मात्र अहाँ एते चेंज भऽ गेलियै के रहती भाई भौजाई के है जे चिन्ह के हो रे बहू के हो तू रे हम सब भगलू दुश्मन बहू भगलू अपन 3 महीना में महतारी जकाँ कहने छी बाप जकाँ कहने छी भूलि गेलै आ 3 महीना में बहु दाइ भऽ गेलै बहुत दाइ कानून भऽ जाइ छै तोहर सबके नाटक हम सब बुझै छियै नाटक करै छी कि नाटक तू करै छै घर बिगाड़ै छै हम घर बिगाड़ छियै देख हमर ठीक नहि करै छै तू हम नहि ठीक कर तू नहि ठीक करै छै घर के बिगाड़ै छै तू हम नहि बिगाड़ छी तू बिगाड़ै छै देखै छी देखै छी एकर बोलै छी सुनै छी कि नहि कथी के हल्ला गुल्ला तू सब करै छै रे काका बैठा ना कथी के हल्ला होतै बैठा ना बैसा हम बैसा हमहूँ बैसै छी पजरा अच्छा बैठ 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 के गप करते कथी भेलुआ सुनहो ना पूछो ना बड़ी देर तक सुनै छियै तोरा सबके हल्ला गुल्ला तब हम एलियै हाँ देखो हमर कनिया के मन खराब है एक महीना से बुझल कि ना माथा दर्द होइ छै पेट दर्द होइ सुनित छै रहियो काका हाँ, सुनै छियै देह हाथ दुखाइ छलै चक्कर दै छलैया है ने आ सब दिन ई दियादनी के कहै छलैया आ कहियो कोनो बात नहि सुनै छलैया आ उ हमरो कहै छलैया तऽ हम कहै छलै भैया भौजी है भैया भौजी से सलाह लू आ कहाँ दोन कहै छलै भौजी के भौजी के सब बात कहै छलियै आ भौजी अटेरी करै सुनित छलियै। रहियो हा काका तू, ए, हम नहीं बजै छियो बीच में, सुनित रहियो। हाँ सुनै छियै। हे। बात बुझा देन तब ना। हाँ हाँ बुझो ना। तऽ भौजी के जे कहै छलियै तऽ भौजी कथी कहै छलै, हे अहिना होइ छै, अभी 2 महीना 3 महीना भेलै तऽ अहिना होतै, ठीक भऽ जेतै, ई होतै, ई एना होतै। आ ओकरा मतलब मरै छलै उ। देखो काका, ई सब केहन है, भाई, घर वाली के मारि दीदी सब। देखो देखो ई समस्या छलै आ कहै छलै तऽ कम से कम तोरा सबके इलाज करबाक चाही ने कनिया के। देखियो देखथुन काका, हमरा कनिया एकोटा बात नहीं कहलकै जे दीदी हमरा ई होई आ नहीं ई छोरा हमरा आ नहीं कहियो ई कहलक। कहलकै, छोटे से देखो पोसलके पललके पढ़लके लिखलके, विदेश पठेली कर्जा वर्जा लगे, हमर भाई कमेबो कैलक, धन संपत्ति अरैज देने छियै। आ जब एहन समस्या जे छलैया कनिया के तऽ हमरा तऽ गार्जियन छियै, भाई भौजाइ छी, एकरा कहऽ के चाही कि नहीं कहऽ के चाही? कहऽ के तऽ चाही, लेकिन ई नहीं कहलकै आ न कनिया कहलकै, कम से कम दियादनियो के तऽ कहऽ के चाही, कोनो एको गो बात न तू कहलकै। कहली अपना भैया के? कुछ होता। देखो काका, हम तऽ वास्तव में भैया के नहीं कहली, बुझलक कि ना, लेकिन हमर कनिया कहै कि हम सब दिन हम दीदी के कहै हे। ई बात अहाँ अपना कनिया के पूछियोगा जे हमरा कहले क्रिया खाइ छै। क्रिया खाइ छै, दुनू के पेट मिलल छै। क्रिया खाइ हम जे देखने छियौ बचपन से, मतलब तोहर भाई आ भौजाइ तोरा बचपन से मतार बाप जे मरि तू गेल, तऽ जानै छौ सब हम बात। तऽ एक एक के जन छी। कह दे एकरा। तऽ हम नहि जानबै। कह ना। तोरा से नैन्हेटा से बड़ जे से मतलब मान दान दुनू प्राणी केने हो, चुप अपन ना। बेटा जकाँ जे से तोरा पोसने हो। तोरा तोरा पोसै छै। तू जे हे एहन बात जे छलैया तऽ तू अपने से जेठ भाई के तू कहती एको दिन न कहलकै। तऽ उ तऽ गलत बात हो ने। आ नया नया तोहर शादी भेलौ आ कनिया के बात पर तू धऽ कऽ उड़ऽ लगले, एना में घर चलतौ? आ देखथुन काका, हमरा तऽ बड़ लाज लागे, गांव समाज से हमरा बड़ ये डर बात लागे। जे कोई टोला पड़ोसा के गांव के लोग जे सुनते तब हमरा दुनू प्राणी के चले दे। केना चलऽ देतै? की कहतै? इहे बात नया समझाबै कनिया छी। छलै, आबि के दुख दिए लगलै। दुख दिए लगलै। इहे तऽ बात कहबे समझाबै छी रे करतै। भाई, जे जे होइ छै हमरा खोलि के कह, बाते ने बुझै छै, पूरे टेम्पर में है। आ देखथुन काका, कहीं हम जाइ छी ससुराइरे आ रहब, कनिया के बड़का बात है। कनिया के इलाज करबे ला लगलै, हमरा न हमरा कहलखिन, एकरा कहलकै इलाज करबे ला, ओ हमरे से हमरे ससुराइरो दऽ एलै आ उल्टे पुछली रे कनिया कहाँ, तऽ लऽ के दौड़ी छै। ई सब गलत बात है ने। ले तोरा बुझाइ छौ कि भाइये भौजाइ गलती कलको तऽ तोरा हमरा गाड़ी पड़े के हो, मारे के हो तऽ मारि ले। केला मारबो तोरा, हम केला हम गाड़ी पड़बो। देखी छौ? ये बौआ अखनो लऽ आउ कनिया के, बेसी देर नहीं भेलै या। ला अरे भाई रे, घर सुनसान। बौआ ठीके कहो कनिया, जो कनिया के लागल। ठीक है काका, तू कहै छह तऽ हम लाबे जाइ हाँ छी। ठीक है, लऽ आउ। जो जो आ अपना में जे है से झगड़ा उगड़ा नहीं कर। आ कहि दहो एकरा सबके जे कुछो होतै तऽ कनि ध्यान रख। हाँ कनिया तोरा के ए, जे ये कोनो तो- दिक्कत होय ने तऽ कनि ध्यान हो दे। हम तोरा काका पूछै छियो, मान ला हमरा जे कोनो चीज होतै आ तू भगवान से जे बुझि जेबो, हम केना कहबो तब ने हाँ। बुझबो। इहे बात हम अपना भाई के कहै छी रे, कनिया जे रही तू कहने तऽ कम से कम हमरा तऽ कहती ना कि ये कनिया के ई दिन है ई रात है। मौगिए से घर चले है, मौगिए से घर बिगड़े है। हाँ, बात सही है। बुझलिए कि ने? तो ये ना कन्या सबके बात पर चाहे दोसर तेसर के बात पर नहीं उड़ू। चल पैसा ठीक है, दे। भैया हम गोर लगै छै, हमरा से छोड़ ना, छोड़ ना। ठीक है, बुझलह? वरना नहीं के चोट ठीक है, जो आ लऽ आ कनिया के आ निमन जगह सब आदमी रह मिलजुल के सब।